जय मिथिला। टिंकू झा, अहाँ सबके एखन हम दिखबै छी गाँव घरमे जे संध्या टाइममे, रातिके टाइममे जे बैसल 5-10 आदमी, जे बुजुर्ग भाइ जवान सब बैसला, भाईचारा जे गाँव घरमे होइ छै। देखियौ, एतऽ सब गोटे बैसल छथि, ओहिमे बुजुर्गो सब छथि आ कहलहुँ हेँ जवान तऽ जवानो छथि, सब गोटे बैसल छी। आ हिनकर एगो वीडियो हम रातिकऽ वॉकिंग करैत रहथिन, दिल्लीमे रहै छथिन, 96 95 96 साल उम्र छनि हिनकर। लेकिन हमसब बचपनसँ हिनका एकेटा चीज देखलियनि, ई सुनै कम छथिन लेकिन उपन्यासके हिनका फुल नशा छनि। आ कानमे मशीन एहि कारण ई चचा नहि लगबै छथिन, ई कहै छथिन, हिनकर कहनाम छै जे हम ककरो बात सुनबै तऽ किछु कहाए जायत। तऽ ई की करै छथि, तैँ मशीनो नहि लगबै छथि कि नहि सुनबै नहि किछु बाजब, हिनकर हम सुनबे नहि करब। तैँ हिनकासँ बातचीत तऽ नहि करा सकै छी। देखियौ, वृद्ध छथि लेकिन आँखिके रोशनी देखियौन कते तेज छनि जे रातिकऽ ई एखनो पढ़ि रहल छथिन उपन्यास। आब ओ बुझि गेलखिन हेँ ई किछु करैए, वीडियो बनबैए, तऽ मुँह छुपा लेलखिन हेँ। देखियौ, किया बुझै छथिन हमर फोटो खींचैए, ई नहि ओ बुझै छथिन वीडियो बनबैए। उपन्यास केहनो अहाँ पर डे देखियौ, बजलखिन, देखै छियै, कहै छथिन हमर फोटो नहि खींचल अइ, लेकिन तैयो हम बना रहल छी। ओ फोटो नहि खींचै छथि, ई किताब जे पढ़ै छियै से देखा रहलखिन हेँ जे देखियौ ने, एतेक उम्र भऽ गेलनि तैयो हे ई मेही अक्षर पढ़ै छथिन। देखावल नहि रहत। हमरा ओहि सबके कोनो अथी नहि। हम एतेक सोचऽ लागब तऽ भऽ गेल, जीव गेलहुँ दुनिआँमे। सुनै छियनि, बजै छथिन बहुत। जा जा, ओहिठाम लखा कर जा। देखियौ, भऽ गेल। समझाइ छथिन ई, देखियौ। फालतू समयमे बर्बाद केने ई हम नहि उचित बुझै छी। हँ, ठीक कहै छै। नहि बुझै छी। अहाँके गुरु महाराज एते उम्रमे तमाशा क्या शुरू कऽ कहियो सुधाइए एते महीन अक्षर जे ओ नहि। पढ़ै छै? नहि। आँय? नहि। सुधाइए अहाँके यौ? ओतेक मेही अक्षर नहि। नहि? नहि। अहाँके भैया? नहि, हमरो नहि। बाबा? बिना चश्मा के। नहि नहि। हाँ? बिना चश्मा के ओहो मने नहि। ओहू? बिना चश्मा के नहि, चश्मा जहन लगाओ तखना बाद। भौजीके हाँ? आगाँ उमर छला। उमर से एगो जादा करू। बिगड़ आँय? आ उमर से ज्यादा बिगड़ करैया हमरा। अच्छा, बिगड़ऽ दियौ हुनका ने। होइ छै जे फोटो घीचे। हँ हँ हँ, बिगड़ऽ दियौ ने, कोनो बात नहि, हमहूँ बुझै छियै ओ एहन। हँ। फालतू काज नहि। हँ, फालतू काज नहि करब। देखियौ, वीडियो नहि बनबऽ दै छलथि हेँ। देख लियौ, हुनका होइ छलनि हेँ हम फोटो खींचै छियै, ओ अपन फोटोहो नहि खींचऽ देबऽ चाहै छथिन। की बौआ, तोरा एते अक्षर दिखाइ छौ? बाबा एते परबाबा एते दिखाइए तऽ ई तऽ यंग छै। की सोनू बाबू? हँ, कहियौ। की बाबाके कथी? हँ, किछु बजियौ। बिना अक्षरके एहिमे नहि देखायत अहाँके कोनो अक्षर। कोनो अक्षर की भाई? हँ। की कक्काके बारेमे किछु कहियौ। कक्काके तऽ बाप रे, उपन्यासके जे नशा छनि से जमाना भऽ गेलै। आ एखनो धरि हुनका केना देखाइ छनि 95 साल 96 सालके उमरमे, से आश्चर्यके बात छै। देखियौ, मिथिलाके शक्ति, ई मिथिलाके पानि माटिके शक्ति छै। देखियौ, फेर ओ मगन भऽ गेलखिन आ जँ हम पास चलि जेबनि, ओ फेर खौंझेथिन। तैँ हमहूँ नहि जायब आब पास, हुनकर आत्मा हम नहि दुखाबऽ चाहै छियनि। हमर उद्देश्य अछि कि देखियौ, 96 सालके बुजुर्ग चचा लोक बड़ी होशगर छथिन। ई सब पहिले एहिठाम जे रहै छलखिन भरि भरि दिन घरमे पढ़ल छै उपन्यास। खाली किताबे पढ़ै छलखिन हँ। हँ, असगरे। किताब असगरो रहै छलखिन हँ। चलू, दू दिन तऽ असगरो। गाँव घरके दलान संध्या टाइमके देखेलहुँ हेँ। देखियौ, रोड किनारमे घर, सब बैसल छथि। दोसर कोनो नया चीज लऽ कऽ आयब। जय मिथिला। खतम भऽ।